नमस्कार, स्वागत है 56 टीवी के प्रस्तुति कार्यक्रम सझिया मुद्दा में। कार्यक्रम सझिया मुद्दा लऽ कऽ उपस्थित भऽ चुकल छी हम प्रस्तुता शैलेन्द्र क्रांति। आजू कार्यक्रम सझिया मुद्दा में हम सब बातचीत करब जनकपुरक सड़क एवं ट्रैफिक व्यवस्थापन के विषय में। जनकपुर धाम आ प्रदेश नंबर 2 के अस्थायी राजधानी घोषणा भऽ चुकल, संभवतः स्थायी राजधानी सेहो हेबे करत। मुदा वर्षों से जनकपुरक सड़क एवं ट्रैफिक व्यवस्थापन की समस्या एखनो जहिना के तहिना अछि। जथाभावी सड़क पर छोड़ल गेल खुला छाड़ा चौपाया अर्थात गाय बाछा बाछी आ सुगर के आतंक, मनोमानी पार्किंग, जथाभावी ठेला फुटपाथक दोकान, दिन प्रतिदिन बढ़ि रहल ई रिक्शा के चाप लगायतक कारण जनकपुरक विभिन्न सड़क में भरि दिन दर्जनों बेर जाम लगैत छैक। बीच बीच में सड़क दुर्घटना होइत आबि रहल अछि। जनकपुरक सड़क बाट के अवस्था सेहो केकरो सँ छुपल नहि छैक। आब एडीबी परियोजना द्वारा भऽ रहल सड़क निर्माण आ स्तरोन्नति के काज सँ किछु राहत भेट रहल अछि, मुदा समस्या जहिना के तहिना अछि। अपन निजी स्वार्थ के लेल आब कालो पत्रे भेल सड़क सबके जनकपुरक बहुत रास निजी विद्यालय आ कॉलेज सब स्थायी पार्किंग के रूप में प्रयोग करऽ लागल अछि। जनकपुरक नामी नामी कॉलेज आ निजी स्कूल सब एहि काज में सक्रिय अछि। जनकपुरक MIT campus, Rajarshi Janak campus, monastic school, Siddhartha Shishu Sadan, Mithila Montessori school, South Point boarding school लगायतक शैक्षिक संस्था सब जनकपुरक सड़क के पार्किंग स्थल बनौने अछि। ओतबे नहि, किछु व्यवसायी सब अपन शटर अगाड़ी के सड़क अतिक्रमण कऽ कऽ व्यवसाय संचालन कऽ रहल बजाबते देख सकै छी। एहि सब गतिविधि के कारण जनकपुरक ट्रैफिक व्यवस्थापन अस्त व्यस्त आ भद्रगोल भेल अछि, जाहि के कारण सड़क दुर्घटना भऽ कऽ जनधन के क्षति होइत आबि रहल अछि। ई विडम्बना सब सबक आँखिक सामने रहितो एकर समाधान करऽवला संबंधित निकाय जनकपुर उप महानगरपालिका, जिला ट्रैफिक प्रहरी कार्यालय आ सरकार वाला सब मुख्य दर्शक बनल अछि, जाहि के कारण से सर्वसाधारण और सवारी चालक सब, सवारी साधन सब समस्या में छै। एहि के विषय में हम सब बातचीत करबे करब, मुदा अखन हम सब चलब छोट व्यापारिक विश्राम दिस। अखन जनकपुर के पिराड़ी चौक जच्चूकाली जाय वाला जे रास्ता छै ताहि सड़क में छी। ई परिक्रमा सड़क छै। ई परिक्रमा सड़क के एकर स्तरोन्नति भऽ रहल छै एडीबी परियोजना द्वारा, जे देखैत हेबै कालो पत्रे भऽ चुकल छै। एहि सड़क के व्यवस्थापन नहि होबऽ सकि रहल छै। हमरा पछाड़ीके अपने दृश्य देखैत हेबै, कालो पत्रे छै। पार्किंग के लागी कालो पत्रे से बाहर के एरिया राखल जाइ छै, लेकिन ई कालो पत्रे में सेहो एहिठाम साउथ पॉइंट बोर्डिंग स्कूल छै। अगाड़ी के दृश्य, हमरा पछाड़ी के दृश्य अपने देखैत हैब, ओहि साउथ पॉइंट बोर्डिंग स्कूल के बस जे है से सड़क पर पार्किंग कयल जाइ छै। किछुए देर पहिने एहिठामसँ बस जे है से भीतर हमरा सबके देखलाके बादमे ओसब भीतर लऽ गेलै बसके। तहिना एहिठाम जे है से मोटरसाइकिल गैरेज सब देखैत हेबै जे सड़क पर काम होइ छै। अखन भानु चौक और कदम चौक जाय वाला रास्ता के बीच में छी, जाहिठाम monastic school, Mithila Montessori school आ हाईटेक स्कूल रहल छै। अपने सब देखैत हेबै सड़क के स्तरोन्नति भऽ रहल छै, सड़क बनि रहल छै, कालो पत्रे भऽ रहल छै, सड़क निर्माण के चरण में छै। और हमरा पाछा के दृश्य देखैत हेबै दूटा बोर्डिंग स्कूल के बस लागल छै। या बेसी कऽ कऽ स्कूल सबके बस के पार्किंग स्थल बनि गेल छै ई सड़क। एक तऽ सवारी साधन और सर्वसाधारण के यात्री सबके चाप अतबे छै सड़क में। लेकिन स्कूल के बस सब बेसी कऽ कऽ सड़कमे पार्किंग स्थल बना देने छै, जाहिके कारणसँ सवारी साधन आबत और सर्वसाधारणके आबत जावतमे कठिनाइके सामना करऽ पड़ि रहल छै। हमरा पछाड़ीके दृश्य अपने देखते हैब, एहिठाम आरो बस सब लगै छै जे अखन बाहर गेल छै, लेकिन औते तऽ पार्किंग ओहिठाम हेतै। एहि सब पछाड़ीमे हम अपनेके देखाबऽ चाहब, अहू साइडमे हमरा पछाड़ीके दृश्य अपने सब देख सकै छी। मिथिला मंटेश्वरीके दूटा बस लागल छै एहि साइडमे और अहिना पार्किंग स्थलके रूपमे रहै छै, एहिठाम लगबे करै छै बस। अखन मुरली चौक और मालपोत कार्यालय के बीच में छे। हमरा पछाड़ी के दृश्य अपने सब देखते हैब, संभवतः अनुमान लगा लेने हैब ई मीट कैंपस के बस सब छे और अखन लाइन से देखते हेबै अपने सब पार्किंग। कैंपस है, पार्किंग के लागि अपन व्यवस्थापन करक चाही, लेकिन एहि कालो पत्रे के पार्किंग स्थल के रूप में बनौने छै। तहिना हम पछाड़ी के दृश्य सेहो अपने लोकनि के देखाबऽ चाहब जे ईपीएस बोर्डिंग स्कूल के बस सब सेहो सड़क पर छै, जे हमरा पछाड़ी के दृश्य अपने सब देखैत हैब। सड़क पर जथाभावी पार्किंग के कारण से एहि सड़क में सवारी साधन चलाबऽ वाला चालक सबके की समस्या झेलऽ पड़ै छै, रिक्शा ऑटो रिक्शा चालक सब हुनका सबके कतेक कठिनाई के सामना करऽ पड़ै छै। अपने के शुभ नाम की भेलै? हमर नाम अनिल शाह भेलै। घर अपने के? घर जनकपुर जे है से तिरुतिया गाछी के नजदीक है। जथाभावी पार्किंग केने छै, स्कूल के बस सब जथाभावी सड़क के में पार्किंग केने छै, एहिके कारण से अहाँ सबके रिक्शा चलाबऽ में कतेक दिक्कत होइए? बहुत दिक्कत होइ छै हमरा सबके, कि यहाँ पर तक कोई वार्ड अध्यक्ष भी है ओकरा की कोई से देख नहीं रहल है। नया जे बनलै अभी नया वार्ड अध्यक्ष ओहो तऽ नहीं देख रहल है, ओकर काम ही देखे के रास्ता के क्लियर कऽ के रखे के। भरि दिन तऽ मतलब एहि सड़क में अहाँके रिक्शा चलबै छै, एहिके कारण से की होइ छै, जाम ताम सेहो होइत रहै छै? होइ छै कि ज़्यादा करके स्कूल के बस से जाम होइ छै, मालपोत से लेकर के अथी मुरली चौक के बीच में यहाँ पे एते गाड़ी लगै छै कि रोड के आब कभी कभी जे छै हमरा आदमी पैदल जाना मुश्किल हो जाइ छै। जी धन्यवाद। हमरा पछाड़ी के दृश्य अपने सब देखैत हैब, संभवतः ई एहिठाम के मात्रे नहि जनकपुर के बहुत दृश्य सब अपने लोकनि के देखा चुकल छी, जे एहिठाम के कैंपस होय या बोर्डिंग स्कूल सब होय एहि सड़क के पार्किंग स्थल बना देने छै। और एहिके विषयमे जनकपुरक सजग युवा नागरिक समाज सब की कहै छै ताहूके विषयमे हम हुनका सब संग सेहो बातचीत करब। अखन जनकपुरक एकटा जुझारू युवा चंद्रमोहन चौधरी एहि समस्याके विषय पर की कहै छथि। चंद्रमोहन जी अपने के स्वागत है सबसे पहिले। अब एक की कह चाहबै एहि समस्याके विषय पर, ई एहिठाम के शिक्षा क्षेत्रमे सेहो? अहाँके बात सुनू हँ, हम एक बात की कह चाहब, ई सब जे समस्या से पार्किंग सार्किंग की सब नगर पालिका के व्यवस्थापन करक चाही, ट्रैफिक के व्यवस्थापन करक चाही, हाँ ट्रैफिक के व्यवस्थापन करक चाही। हम एक बात सएह कहब कि सब सारा सब बंद करू नगर पालिका। समस्या केना निदान? एहि समस्या के निदान हेतै एहि पर जे छै अहाँके जब तक नगर पालिका जे अपना आपके जैसे उप नगर पालिका महानगर पालिका जरा नाम रखलक वो जब तक एक्शन में नहीं हेतै, ट्रैफिक एक्शन में नहीं हेतै तब तक नहीं होबऽवला छै। ओनाहिते करतै एक्सीडेंट ओनाहिते होइ छै, रोड रास्ता बना देने छै अहाँके, ब्रेक हाईवे पर ब्रेक स्पीकर ई सब किछु नहि देने छै अहाँके, हाँ 80-90 के एहिठाम स्पीडमे अहाँ मोटरसाइकिल चलबै छै, हाँ ओ सब बुझि रहल छै। लेकिन पार्किंगके बात छै ओ अहाँके कानूनमे लाबऽके लेल स्थानीय नगरपालिका स्थानीय प्रशासनके प्रमुख भूमिका छै। धन्यवाद। जनकपुरक समाज सेवी अमरचंद्र अनिल संग बातचीत करऽ चाहब, अपने के स्वागत इस कार्यक्रम में। जी धन्यवाद। ई जनकपुर के ट्रैफिक व्यवस्थापन और जे अखन जे से एडीबी परियोजना द्वारा सड़क निर्माण के काज सब भऽ रहल छै, जतऽ जतऽ कालो पत्र भेल छै ओहूठाम के ट्रैफिक व्यवस्थापन नहि होबऽ सकि रहल छै। ई नहि होबऽ के कारण की छै? नहि होबऽके कारण की होइ छै कि जे सम्बन्धित निकाय, जे सरोकारवला निकाय सब छथि जे ट्रैफिक व्यवस्थापनके काज करथिन, ओना तऽ हमसब अपनो हमरो सबके संस्कार वैसने है कि हमसब अपनो बिगाड़ैमे कम भूमिका नहि निर्वाह करै छी, किएक हमसब नहि बिगाड़बै तऽ बिगड़बे नहि करतै। लेकिन जे सरोकारवला निकाय सब छथिन जिनकर काम है व्यवस्थापन करैके, जे जनताके पैसे खा रहलखिन हन इहे काजके लेल, तऽ हुनको काम है कि अहाँके कमसँ कम हमसब गलती करै छी तऽ हमरा सबके ओ सही रास्तापर केना लेथिन। तऽ ट्रैफिक व्यवस्थापन ओहि चलते कि ईमानदारी पूर्वक जे अपन दायित्व निर्वाह करैके चाहै छै लोकसब नहि कऽ रहलखिन हन, हमहूँ सब नहि करै छी। आ जिनका करऽके चाही, जिनका समय पर माने हमरा सबके लाइन पर लाबैके चाही, ओहो नहि लाबै छथिन। सड़क के स्तरोन्नति भऽ रहल छै, लेकिन ओहि सड़कमे देखे देबै एहिठामके जनकपुरके अधिकांश स्कूल आ कैंपसके बस सबके पार्किंग स्थलके रूपमे परिणत केने जा रहल छै। एकरा सबके निदान केना हेतै? एहिमे अपने सबके भूमिका, पत्रकार सबके भूमिका, एहिठामके बुद्धिजीवी सबके भूमिका, एहिठामके स्थानीय निकायके जनप्रतिनिधि सबके भूमिका की होबऽ पड़लै? देखियौ, हमर भूमिका तऽ पहिले कहि देली कि हमर भूमिका ई हेबाके चाही कि हमरा अपन मोटरसाइकिल या चारि चक्का हम किनले छी या बस किनले छी तऽ पहिले हमरा जगह रखे पड़तै पार्किंगके, तभिए हम कीनू। हमरा पार्किंगके जगह नहीं है, मान लियौ हमरा सुतैके जगह नहीं है आ हम 4 गो गेस्टके बोला लेबै, आखिर व्यवस्था हम करै छी कि नहि? होटलमे रखै छियै या कहीं रखै छियै, तऽ गाड़ी हम किनबै तऽ हम अपन व्यवस्था करबै ने। स्कूल जे चलबै छै तऽ स्कूल ने व्यवस्था करतै, ओ सड़क तऽ अहाँके स्कूलके तऽ निजी नहि है, सड़कमे उतने अधिकार अहूँके है हमरो है, ओ स्कूलोके सबके अधिकार बराबर है। तब स्कूल रखतै तब तऽ एगो अहूँ बस कीनके एगो हमहूँ कीनके लगा देबै ने। स्कूल गलत कऽ रहलै हन, या कोइ संस्था अगर अपन गाड़ी लगबै छै या कोई आदमी लगबै छै सड़क पर तो बहुत गलत कर रहलै। धन्यवाद अपने के। जी धन्यवाद अहूँके। छोट व्यापारिक विश्राम के बाद अपने सबके फिर से स्वागत अछि कार्यक्रम सझिया मुद्दा में। कार्यक्रम सझिया मुद्दा में हम सब जनकपुरक सड़क और एकर ट्रैफिक व्यवस्थापन के विषय में बातचीत कर रहल छी। जनकपुरक सड़क और ट्रैफिक व्यवस्थापन के अवस्था अपने सब देख लेने हैं। अब हम संबंधित निकाय जिला ट्रैफिक प्रहरी कार्यालय के जिम्मेवार पदाधिकारी संग बातचीत करऽ चाहब। अखन जिला ट्रैफिक प्रहरी कार्यालय धनुषा के प्रांगण में छी। एहिठाम हम जिला ट्रैफिक प्रहरी प्रमुख एवं प्रहरी निरीक्षक हरिनंदन चौधरी संग बातचीत करऽ चाहब। सबसे पहले अपने के स्वागत इस कार्यक्रम में। जी धन्यवाद शैलेंद्र जी। ई जनकपुर धीरे धीरे अभी राजधानी सेहो बनल जा रहल छै और सड़क सबके सेहो स्तरोन्नति भऽ रहल छै, लेकिन ट्रैफिक व्यवस्थापन एहिठाम जे समस्या छै ओ यथावते छै। ई समाधान किएक नहि भऽ रहल छै? अब समस्या के कारक तत्व सब जे छै से यथावते छै। जैसे कि अपने के हॉस्पिटल रोड में बेसी समस्या छै, जनक चौक में बेसी समस्या छै, महावीर चौक में बेसी समस्या छै, तऽ ओहि ठाममे सड़क निर्माण के चरणबद्ध जो काम हो रहल छै ओहि ठाम सबमे अभी खासे कोनो किसिमके काम नहि भेल छै। ओ जब ओहि काम सम्पन्न हेतै, वहाँके रोड जे चौड़ा भऽ जेतै तऽ आब से आब भी जामके समस्या बहुत ऐसन समस्या सब घट जेतै। अभी ट्रैफिक व्यवस्थापनमे आब प्रहरीए चाहे कोनो एगो निकाय मात्रे ओहिमे करिके ओ समस्याके समाधान नहि कर सकैए। जैसे कि ट्रैफिक व्यवस्थापनमे अपनेके सड़क विभाग छै, जब तक रोड ठीक नहि रहतै, जैसे नगरपालिकाके छै, स्थानीय निकायके नालाके काम छै, तऽ ओ जब तक क्लियर नहि रहतै, फुटपाथ व्यवस्थापनके भी नगरपालिकाके काम छै। फुटपाथमे आब एक तऽ रास्ता छोट छै आ जहाँ तहीं फुटपाथमे दुकान सब रहतै, ओहिके बावजूद आब ठेलाके जे समस्या छै यहाँ दीर्घकालीन रूपसँ बहुत दिनसँ ई समस्या छै। अब ठेलाके वहाँसँ ठेका लगै छै अपनेके स्थानीय निकायसँ, लेकिन ओकनीके राखैके ठाउँ नहि छै। अब राखैके ठाउँ नहि छै तऽ ओ रोडेमे रखतै कतहु, आ प्रहरिए जेतै या कोइ जागरूक लोक कहतै यहाँ ई ठेला नहि राखू तऽ ओ वहाँसँ हटाके दोसरा ठाउँमे चलि जेतै, कतहु ने तऽ कतहु रोडेमे रखतै ने। तऽ समस्याके समाधान दीगो समाधान नहि भेलै, ओ खाली पंछाबैवला काम मात्र भेलै। तऽ ओहिके कारणसँ ई समस्याके समाधान सब नहि भऽ रहल छै। अब एहिके लिए बेला बेलामे समन्वयात्मक भूमिका जे होइ छै विभिन्न निकायके समन्वय करके काम करैके अवस्था छै। बेला बेलामे समन्वय भऽ रहल छै, काम करैके आश्वासन भी मिलल छै, लेकिन जे होइके चाही उल्लेखनीय काम अभी तक नहि भऽ रहल छै। बहुत पहिलेसँ ई जनकपुरके ट्रैफिक व्यवस्थापन एहिठामके छाड़ा चौपाया नियन्त्रणके बात सब उठि रहल छै। एहिठाम स्थानीय निकायमे जनप्रतिनिधि विहीनके अवस्था छलैए तैयो वएह समस्या छलैए। स्थानीय निकायमे जनप्रतिनिधि सेहो आबि चुकल छै, लगभग 100 दिनसँ सेहो बेसी भऽ चुकलैए। एहि सबमे किएक नहि सुधार आबि रहल छै या स्थानीय निकायके जनप्रतिनिधि सब छै ओ उदासीन बैठल छै, कारण की छै? ई जे छाड़ा चौपायाके समस्या छै ई बहुत बड़ा समस्या छै यहाँ, विशेष गरी जनकपुर उपमहानगरपालिकाके लिए। एहिमे अहूँ बहुत एहिमे लाके ई समस्याके समाधानके तरफ बहुत पहल कैले छी। अब हमनियो सब एहिमे बहुत अइसन पहल कैले छी। समन्वयात्मक काम जे होइके चाही, जे समन्वय अपनेके जैसे कांजी हाउस भी निर्माण भेलै जनकपुर उपमहानगरपालिकाके परिसर भितर, तऽ ओहिमे भी एक छाड़ा चौपायाके पकड़ के ले जाके जे जरिमाना होइ छै या ओकर जे एकटा प्रक्रिया बनायल गेल छै तऽ ओ निष्क्रिय टाइपके छै। समन्वयके समयमे प्रतिनिधि सब छै हुनका सब संग सेहो अपने बातचीत केने हेबै, की कहि रहल छै ओ सब? कुछ दिनके बाद करबै तेहन आश्वासन मिल रहल छै कि अभी व्यस्त छी, एकरा जल्दिए करल जेतै, से बात सब खाली आश्वासन भेट रहल छै। यदि छाड़ा चौपायाके समस्या समाधान हो जाए तऽ लगभग 20% ट्रैफिक व्यवस्थापनके समस्या समाधान भऽ जेतै एतऽके। तऽ एहिके लिए विभिन्न कारण से अब स्थानीय निकाय सब व्यस्त होलाके कारण से ई जे होइके चाही से नहि भऽ रहल। अपने प्रयासरत छी मुदा आरो जे अपने के मतलब एकर नियंत्रण करैवला निकाय सब छै ओ सब ओतऽ तदारुकता नहि देखलाके कारणसँ अपने नहि सीख रहल छी, प्रयास लेकिन अपने के जारी छै। दोसर बात, अखन जे सड़क सब बनलै किछु ठमन कालो पत्र भऽ गेल छै, देखल जाइ छै जे जनकपुरके अधिकांश निजी विद्यालय सब होइ या कैंपस सब होइ, अहाँके सड़कके ओहि कालो पत्रके पार्किंग स्थलके रूपमे ओकरा यूज कऽ रहल छै, अपने सब की कऽ रहल छी? निजी विद्यालय सबके भी ओकर के जे मापदंड छै, मापदंडमे पार्किंग होइके भी व्यवस्था छै, लेकिन बहुत अइसन यहाँ निजी विद्यालय सबके पार्किंगके ठाउँ नहि छै। तऽ ओहिके लिए ई सब रोडेमे या खाली ठाउँ जतऽ देखै छी ततऽ राखि दै छी। आब जतऽ ट्रैफिक आवागमनमे खासे कोनो समस्या नहि है तऽ पार्किंग करै छी तऽ खासे बड़का समस्या नहि छै, लेकिन जे अपनेके जहाँ रोड बनि गेल छै आ छोट रास्ता छै आ ओहूमे पार्किंग करि दै छै तऽ वहाँ समस्या होइ छै। तऽ ओइसन सबके हमनी सब समझाके फोन मार्फत ई गाड़ी एतऽ नहि राखू, जाके प्रिंसिपल सरके भेटके भी हमनी सब समझाइ बुझाइके कर रहल छी। आ बहुत अइसन से सकारात्मक भी छै, कतेक ठाममे हटा भी देने छै आ कतेक ठाममे हटाबैके प्रक्रियामे देखलियै। अपनेके कह चाहब उदाहरणके रूपमे मोनास्टिक स्कूल भेलै, ताहिके बादमे अहाँके मीट कैंपस भेलै, राजर्षि जनक कैंपस भेलै, सबके अहाँके बस अहाँके सड़कमे लगै छै जे एकदम व्यस्त सड़क छै, ओहिके लागि की केलियै? जी, ओकनीके अपन होइके ठाउँ अपन चाही, अब नहि छै तऽ बनबाउ, सड़क पर नहि राखू कहके बेला बेलामे हमनी समझा के भी प्रयत्न कैले छी। आ ई जे सड़क जे बन रहल छै औरो किसिमके, तऽ कतेक अइसन सर सबसँ बात भेल है कि अभी हमनीके नहि है, नया सेशन शुरू होतै तऽ हमनी बना लेबै, तऽ कुछ दिनके ई मात्रे हमनीके समय देल जाउ, ओहिके बाद हमनी अपने बनाके हमनी गाड़ीके व्यवस्थापन भीतर करबै। जल्दी भऽ जेतै? अपने सब कतेक जल्दी एकरा व्यवस्थित कऽ रहल छी? एहिमे बहुत जल्दी होतै। हमनी सब ओतऽ जाके ठाउँ विजिट करके ओहिमे कतऽ बोर्ड लगाबैके आवश्यकता छै, कतऽ की करैके छै से हमनी देखके एगो प्लानिंग भी कर लेले छी। आ जहाँ तक ई बसके जे समस्या छै विद्यालयके बस सब, तऽ अगला नेक्स्ट सेशन से हमनी कोनो व्यवस्था करके हमनी रोडमे ई बस नहि रखम कहके हमनी के एगो कमिटमेंट भी कैले छथिन सर सब। तऽ नेक्स्ट हमनी आशा करै छी नेक्स्ट सेशन से ई स्कूल बस सब सड़कमे नहि रहतै। जी, अपनेके बहुत बहुत धन्यवाद कार्यक्रममे समय देली ताहिके लेल। जी, बहुत बहुत धन्यवाद। अब हम एहि विषय पर बातचीत करऽ चाहब जनकपुर उपमहानगरपालिकाक नवनिर्वाचित मेयर लाल किशोर शाह संग, ई समस्या सबके कतेक जल्दी निदान हेतै। मेयर साहब, अपनेके सबसँ पहिले स्वागत इस कार्यक्रममे। जी, धन्यवाद। हम बातचीत करऽ चाहब अपनेसँ जनकपुर के जे है से छाड़ा चौपाया नियंत्रण अभियान लथालिंग छै, ताहिके बादमे ट्रैफिक व्यवस्थापन अस्त व्यस्त छै, और अखन जेहो सड़क सब ई एडीबी परियोजना द्वारा जे बनि रहल छै, निर्माण भऽ रहल छै, सड़कके जे कालो पत्री सब जतऽ जतऽ देखल गेलै बनल छै ओहिठाम अहाँके निजी विद्यालय सब चाहे कैंपस या अन्य जे छै मोटर साइकिल गैरेज सब अहाँके ओहि कालो पत्री पर काम करै छै, ओहि कालो पत्रीके अहाँके पार्किंग स्थल बना देने छै। ई किएक नहि समाधान भऽ रहल छै? ई माल जालके बारेमे जे छै अहाँके अपना सबके ई तऽ समस्या अहाँके छै। बीचमे ओहि बीचमे हमसब रही संसदीय निर्वाचन जे भेल रहै ताहिसँ पहिने हमसब कार्यरूप देबऽके प्रयास कयने रही, एकटा बैठक भी भेल रहै, लेकिन अहाँके मतलब जे छै फेर ओ निर्वाचन एलै, ओहि क्रममे जे छै से कनि डिस्टर्बेंस तऽ भेलै अहाँके मतलब जे छै से हमरा सबके समायोजन कऽ कऽ सुरक्षा निकाय आओर नगरपालिका ट्रैफिक व्यवस्थापन ई सब जे छै से कऽ के जे छै करऽके छै। तऽ एकरा जे छै हमसब एखन जे छै से कनि एहि बीचमे बेसी कनि जाड़ ताड़ अहाँके भऽ गेलै है ने, तऽ काम सब कनि बुझाइ छै लथालिंग जकाँ भेल, किछु प्रभावित भेल छै मौसमके कारणसँ भी किछु प्रभावित भेल छै, लेकिन अहाँके मतलब जे छै से हमरा सबके मूल रूपसँ की छै जे नगरसभा करऽके भी तैयारीमे हमसब लागि गेल छी। एखनो हमसब बैठक जे छै से सम्पन्न केलियै बोर्डके बैठक, आओर हमसब जे छै से एकरा व्यवस्थित केना कयल जाय, ट्रैफिक व्यवस्थापन भी एकटा चैलेंजिंग अहाँके काज अहाँके जनकपुर धाम उप महानगरपालिकाके लेल से छै। तऽ ओ ट्रैफिक व्यवस्थापनमे ही ई सब चलि अबै छै अहाँके माल जालके छाड़ा माल जाल कहियौ ने जे लोकके एकटा प्रवृत्ति अपना सबके जे छै से छै। आ ओहिके कारणसँ कनि देखियौ तऽ हमरा सब तऽ गाय जे छै धार्मिक रूपसँ गाय माताके रूपमे हमसब जे छै से हुनका मानै छियनि, लेकिन लोकके जे छै जे पालयवलाके अपना सबके जे की प्रवृत्ति छै जे दूध लऽ लै छै फेर छोड़ि दै छै, लेकिन केना कयल जाय ओकरा जे छै से हमसब जे छै से करऽसँ पहिने नगरपालिकाके तऽ जिम्मेवार संस्था छै, ओकरा जे छै से अहाँके कांजी हाउस होइ छै एकरा कहल जाइ छै, जे माल जालके रखऽवला जगह होइ छै, तकरा हमसब चाहै छी जे व्यवस्थित और एकरा बढ़ाबू पड़तै। एहि लेल जे संख्या बेसी छै, बहुत पहिने पुरान अहाँके बनल जगह छै जे बहुत छोट आकार रहै, अखनी तऽ 25 वार्डके नगरपालिका भऽ गेल छै, सिटी भी बढ़ि गेल छै, प्रेशर भी बढ़ि गेल छै, ताहि लेल जे छै हमसब एक साथ हमसब ई नगरसभामे कार्य योजना भी हमसब लेबै, एकटा नम्हर कार्य योजना लाबऽके प्रयास कऽ रहल छी हमसब। और एहिमे हमसब जे छै से अपनेके जे गाय वस्तु जे छाड़ा जे छै से ताहिके नियंत्रण, तकर बाद जे छै से अनावश्यक जे मतलब अहाँके अव्यवस्थित बाजार जे मतलब अहाँके लोक लगा दै छै मतलब जे सड़क पेटी सबमे, सार्वजनिक जगह सबमे, अस्पताल रोड सबमे, एहि सबके भी मतलब जे छै से व्यवस्थापन केना मतलब जे छै कयल जाय से। कहियो जाड़के बहाना, कहियो चुनावके बहाना, कहियो परिषदके बहाना, ई कहिया तक एना कऽ झाड़ा टाड़ैवला काम अपने सब करैत रहबै? है ने, ताहि लेल ई की जे भाषण केनाइ बहुत आसान काम छै कि भाषण करऽसँ पहिले अहाँके मतलब जे छै से राशनके व्यवस्था करियौ ने, खाय लए जनता जनताके अपेक्षाके विपरीत काज करै छी, जनताके अपेक्षाके बाते नहि छै। अरे जनकपुर धाम उप महानगरपालिका एक डग डेग डेगमे अहाँके काज कऽ रहल छी कि एक एकटा वार्ड एक एकटा सदस्य सब काज कऽ रहल छी। 30 बरस 20 बरस से एहिठाम काज नहि होइ छलियै, परिवर्तन देखयमे नहि आ रहल छै। 3 महीना पहिले खंडहर छलियै नगरपालिका, अखन काजो जहाँ पर होइ डाइवर्सन देल जा रहल छै, है ने, देखऽ पड़लै ने एहि चीजके, ताहि लेल डाइवर्ट नहि कयल जाय कि मीडियाके नाम पर डाइवर्ट कऽ के अहाँके मतलब जे छै से प्रहरीके नाम पर डाइवर्ट कऽ के से मतलब जे छै से एहिठाम बाते नहि छै। जे समस्या छै तऽ सब गोटे देख रहल छै ने, समस्या ट्रैफिक व्यवस्थापन नहि भऽ रहल छै ओ तऽ सब देख रहल छै ने। ट्रैफिक व्यवस्थापनके की मतलब होइ छै कहू ने? ट्रैफिक व्यवस्थापन के मतलब रूप में सर्वसाधारण आवत जावत होबक चाही, सवारी साधन सब आवत जावत होबक चाही, ट्रैफिक व्यवस्थापन। और ताहिके बादमे जे है से अव्यवस्थित पार्किंग छै, एहिके कतेक जल्दी अपने सब निदान करबै? मात्र जनता एतबे अपेक्षा कर रहल छै, ओकरा ओकरा कयल जाय ने, आ ओकरा व्यवस्थापन तऽ अहाँ करियौ ने। व्यवस्थापन करऽके लेल जे छै से सारा चीज मतलब जे छै से अहाँके छै एक एक समय अहाँके ओहिमे खर्च करऽ पड़तै, है ने। समय खर्च तुरन्त जादूके छड़ी जकाँ अहाँ कऽ देबै से बात थोड़ी छै जे आइ फूक कऽ देली आ भऽ गेलै, है ने। 20 वर्ष तक मतलब जे छै प्रहरी की देखै छलियै, 20 वर्ष तक तऽ अहाँके कर्मचारी तंत्र छलियै एहिठाम, की देखै छलियै? कतेक जगह अहाँके हमसब इएह भरखट 2 महीना पहिले चुनावमे जाइ छलियै तऽ सारा अन्धेरे अन्धेरे छलै, रोडमे चलऽके अवस्था नहि छलै। पिरारी चौक से बिलसरिया, भानु चौक, कदम चौक, अहाँ तऽ मीडियाके लोक छी, अहाँ कहू ने की अवस्था छलियै ओ? अखनो अपनेके कार्यालयके पजरामे कांजी हाउस है, आ एहिसँ पहिलितो छलैए, एहिसँ पहिले कर्मचारी सब ध्यान नहि दै छलै से कहै छलैए, जनप्रतिनिधि भेलाके बादमे ई समस्याके जल्दी समाधान हेतै। लेकिन अपेक्षा जे छलैए जनताके, जनता टैक्स तिरै छै सड़क पर, सहज रूपमे आबऽ जावत नहि करऽ सकि रहल छै, बेर बेर दुर्घटना भऽ रहल छै, बेर बेर अहाँके जकरा गौ माता कहै छी ओ अहाँके ठक्कर लागि कऽ एक्सीडेंट भऽ कऽ अहाँके सड़क पर मरि जाइ छै, ओकरा अहाँके पशुधनी नहि अबै छै कहियो देखै लागि। तऽ ई बहुत एहि समाजके समस्या छै ने। लेकिन अखनो अहाँके एकोटा कांजी हाउसमे एकोटा गाय नहि अइ, तऽ केना कहबै जे एकरा शुरुआत या कऽ रहल छी से कहि कऽ केना लोक जनता अनुभूति हेतै? छाड़ा छुपा कतऽ अमेरिका लऽ जाकऽ धऽ देबियौ ओकरा? केस किसान के, किसान के गाय छी, उ किसान के गाय छी, उ मजदूर के गाय छी। उ कोनो सुनू, उ अरबपति, सुनू, अरबपति खरबपति के नहि छै, उ अरबपति खरबपति के नारायण हिटी में रहल राज दरबार के नहि छै। अहाँ ट्रैफिक के बात करै छी, उ आवागमन के बात छै, आवागमन से जुड़ल चीज छै, ट्रैफिक के एकेटा चीज से जुड़ल चीज नहि छै। ताहि हमरा सबके जमीनी बात करऽ पड़तै। कि हमसब जमीन से उठल आदमी छी, जमीनी बात करऽ पड़तै, जेकरा एकरा समाधान केना कयल जाय ताहि दिशामे काज करऽ पड़तै, शासन करऽके हिसाबसँ काज नहि करऽ पड़तै। तऽ हमसब जनकपुरके माटि पानिमे जन्मल धियापुता हमहूँ सब छी, एहि हिसाबसँ बात करै छी, हमरा सबके इहे हैसियतमे राखऽ देल जाय। कि धन्यवाद, धन्यवाद अपने के, बहुत बहुत धन्यवाद। आजुक लेल एतबे। कार्यक्रम सझिया मुद्दा देखनिहार सम्पूर्ण दर्शक लोकनि के बहुत बहुत धन्यवाद देत। कार्यक्रम सझिया मुद्दा से हम प्रस्तुता शैलेन्द्र क्रांति सेहो विदा भऽ रहल छी। अहिना देखैत रही अपन टीवी। धन्यवाद, नमस्कार।